ई वीडियो ओ बच्चासँ बेसी रिलेट कऽ पेबै, बेसी नीकसँ बुझबै, जिनका माय भरि पेट थोपिए नहि हैत। पहिले की होइ, अहाँके माय सब कोनो गलती लए माँ सब खूब मारिते पहिले, आ जो मारिते मारिते चूड़ी फुटि जैते, फुटिए जाइ छलै, एतेक चूड़ी रहै छलै। कहिते, ओह, तोरे दुआरे चूड़ी फुटलौ रे, तोरे दुआरे चूड़ी फुटलौ गै, जे किओ छी। फेर धऽ कऽ दे दनादन धऽ कऽ थोकैज दैते नीकसँ। आ जो अहाँके मारैत मारैत बेसी चोट लागि जेतै या अहाँ बेसी काना लगितियै या धोखासँ चूड़ी तूड़ी गड़ि जैतै, तऽ जते जोरसँ अहाँ कनितियै, ओहिके दुगुना जोरसँ माय हका भोर भऽ कऽ कानऽ लगितै, आ बौआ, मारैके मोन नहि रहए बौआ, तैयो मारलियौ बौआ, बौआ गलती भऽ गेलौ बौआ। बुझलहुँ जे आइ अहाँ मारलियै चूड़ी फूटै लए मारलियै, गलती लए मार, सभटा बात तऽ बुझलियै माँ अहाँ। लेकिन फेर किछु दिन बाद या दुए दिन बाद अहाँ गलती केलियै तऽ फेर वएह हाल, फेर थोपीस, फेर चूड़ी फुटलै, फेर चूड़ी लए मारि खेलहुँ, फेर माय कनलै। एहिमे कन्फ्यूजन ई भऽ जाय, बच्चा सोचै जे हम चुप हो कि मायके चुप करब। अहाँ जते जोरसँ कनितियै, ओहिसँ जोरसँ माय कानऽ लगितै। अहाँ कहतियै, बाप रे, माँ कनैया। अपने धाँइ धाँइ नोर पोछितो कहितो, मम्मी, तू चुप रह, नहि लागल चोट, भले कतबो डेंगा दैते। आइ काल्हिके बच्चा की बुझतै? आब तऽ एते टाके सिलेट भेटै छै, ओ टैब माय बाप धरा देलक, हेना हेना घसकाबै। आब तऽ मारबो नहि करै छै, पहिले जे मारै, बाप रे। आब तऽ चूड़ियो एकटा भऽ गेलै, पहिले एते रहै, फुटिए जाइ, जहाँ नहि दै तऽ फुटि जाइ। आ फुटलै या खसलै तऽ बौआ, तोहर चमड़ा उधेर तू।